आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ झरतै सबके आँख। कतऽ गेलखिन से नहि जाने, एखन तक नहि एलखिन। हमरा आइ कए दिनसँ मोन होइए जे माछ खाइके, लेकिन एलियै। की करैत रहै छियै हैं? अखन जे झाड़ू लगबै छियै कनि। लौ, खाय लए भेल? लौ दिअ, कनि हटिया दिस जायब। लौ। खाय लए तऽ नहि बनेलियै हँ। किया? एहि दुआरे जे सब दिना हमरा तरकारी रोटी खाइत खाइत जे छै से मोन अथी भऽ गेल, दालि भात तरकारी तरुआ भुजुआ। आइ हमरा माछ खायके बड्ड मोन हो रहल यऽ आ हो रहल यऽ 2-3 दिनसँ, लेकिन अहाँके हम खोलि कऽ नहि बताबै छलहुँ। हमरा एकटा कहू, एक सप्ताहमे कए दिन माछ मांस अहाँ खेबै से हमरा एके बेर अहाँ कहि दिअ। कम से कम 4 दिन। 4 दिन? हँ, किया तऽ नैहरामे आइ कए दिन भेलै? कए 3-4 दिन पहिने मंगा देने छलहुँ ने? हँ, तऽ माउस 4 दिन भऽ माउस मंगा देने छलहुँ ने? माउस नहि मंगा देलियै, माछ तऽ 8 दिन भऽ गेलै खेला ने। हमरा नैहरामे जे छै से बुझियौ कि सप्ताहमे तरकारी 2 दिन बनै छलै आ सब दिन आइ भऽ गेलै माछ मछली, आइ आइ जे छै से माउस भऽ गेलै, मुर्गा भऽ गेलै, तऽ आइ अंडा भऽ गेलै। एहिना जे छै से हमसब खाइ छलियै। खायल जे छै। अहाँके नैहरमे की की खाइए लोक से हम नहि देखने छी, हम नहि देखने छियै की? जानू ने सब बात, छोड़ू ने। चुप। कते दबारै छियै अहाँ? कते दबारै लगै छै जेना पड़ोसी जखन मन हुए कहियो मुर्गा आनि दिअ, माछ आनि दिअ, माउस आनि दिअ। नैहरके तारीफ करै माछ तऽ जाउ, हमरा बुते कुछो नहि होत कहिना, नहि भनसा करम नहि कुछो। जाउ, जखनी कुछो कहै छियै तखनी एहिना अहाँ करऽ लगै छियै। लोक ससुरारिमे कोनो ये रुपैआ लगै छै ने माछमे, अरे रुपैआ बचा कऽ राखू ने। आँय, माछ नहि खेबै? आँय, खाउ, हम ई नहि कहै छी। यौ, केना हमही खा लै छी कि पहिला जे छै देखै छियै, पहिला घानी फ्राइ कऽ कऽ निकालै छियै तऽ अहीँ खाइ छियै ने, आ ओहिके बाद झुरियाइ छै तब हम खाइ छी। लेकिन अहूँ खाइ छियै, हमहूँ खाइ छियै। लोक पत्नीके लेल तऽ की की नहि करै छै, रुपैआ देखऽ लगै छै। हँ, जथा बेच कऽ लोक बाप रे। हँ, जथा बेच कऽ पत्नीके डिमांड पूरा कऽ दै छै। ये की घरके हैसियत सेहो देखियौ। रुपैआ लगै छै माछ माउस मंगबामे, खर्चा लगै छै, तेल लगै छै, मसाला लगै छै। अहाँके हर 4 दिन पर कहियो अंडा चाही, माछ चाही, मुर्गा चाही, कतऽसँ हम पूरा करबै? खाना लाउ। एक काम करू ने तऽ खाना लाउ, हम आनि देब। आइ नहि, परसू आनि देब। नहि, परसू नहि खायब हम, खाना नहि बनू। एक काम करू ने, अगर अहाँके दिक्कत बुझाइए, पाइ नहि यऽ, तऽ 4 दिन लए हमरा नैहरा जाय दिअ। लिअ, मतलब बढ़िया जिलेबी जकाँ एना एना के घुमा कऽ, हँ, आ बीच में आनि कऽ वएह जे माछ खाइ जाइ जेबै। हँ, हमरा बड्ड जे छै से मोन होइए माछ खाइके, आ नहि तऽ हमरा आनि दिअ तब हम नैहरा नहि जायब। तंग तबाह भेल छी हम तोरासँ, बुझली ने गे? तंग तबाह भेल छी। पाइ कतऽ कतऽसँ अनै छियै से तऽ ख्याल नहि छौ। पाइ पाइ के लगै छै ना मक्खी गाय से घी निकालैत रहै छै, बाते नहि समझैत रहै छै। हे गे गे, एम्हर आ, एम्हर आ, गे चल बाहर। की? सुन, माछ तोरा हम आनि देबो। हाँ। तू पहिने हमरा नीक जकाँ भोजन बना कऽ खिया दे, हम दलान पर बैसल छियौ। हाँ। आ तकरा बाद जे छै ने हम माछ आनि देबो। तऽ एक काम करू ने। हाँ। जाबे अहाँ लए हम कुछ नाश्ता खाना छटगर चटर पटर बना रहल छी, ताबे अहाँ फट सना पेठिया से मछली लऽ कऽ आउ, आ कनि मसालो, हम लहसुन प्याज आर जते छै अथी तोरी। बुझि गेलियौ हम तोरा, बिना थुरने तू बात नहि बुझबिही गे। तोरा हम समझा के कहै छौ ने कि माछे खायके छौ ने, खिया देबो। एक बेर कहलहुँ हमरा माछ नहि आनि कऽ देबै तऽ हम किछु नहि करब, नहि अहाँके खाय लए देब। माछ आनऽ पड़त, आनऽ पड़त, जाउ। हे भगवान, जो कोन कुकर्म केने छलहुँ जे कनिया हमरा माछमे बसा गेल, कपारमे सटि गेल। एना जे एकर डिमांड हम पूरा करैत रहबै, नहि बना खाना। आइ भेटै छै ने तऽ देखा दै छियै। यौ यौ। जा, की भेल? कथी हाथ? बाबू कतऽ रहै है? बाबू तऽ रहै अपन जहाँ तहाँ रहै, की बात? जहाँ तहाँ रहै छै आ काम भाय पर है। कतऽ? घर पर रहै है। आ भाय कतऽ यऽ? आ भाय तऽ घरे पर है, लेकिन ओकरा से हमरा माने मतलब नहि। की भेलै से? माने मतलब नहि छै? अहूँ रहियै ने पैसा दिबै मे, से कहू पहिले। 1 लाख रुपैआ जे लेने रहै बियाह मे से याद है? तऽ देखियौ, ओहि समय मिलत रहै, बुझलियै? हाँ। हमर भैया के जे बियाह भेल रहे, हाँ। तऽ हमर भैया कहलकै हम सधायब, आ देखियौ एहन भेलै हन कि 2-4 महीना में झगड़ा लड़ाई कऽ लेलकै, भिन्न भऽ गेल भैया, बुझलियै? तऽ हमरा भैया से नहीं माने मतलब, हम अकेले छियै, भैया अकेले, हमर बाबुओ अकेले है, एगो बुझलियै? एगो चीज सुनू, अहाँ अपने भिन्न भेलियै कि कोई भिन्न भेलियै, ओकर माने मतलब जकर कर्जा लेलियै से तऽ अहीं के सबके जानत ना। हमरा अहीं के किया जानत? किया ना जे जानत? कर्जा लेलक तकरा कहबै, हमर बाबू लेलक हमरा बाबू के सुनू कहियो। ने, बाबू छै, साइन अहूँ केने छियै कागज में, अहाँ देखबै अरे जाके, अहाँके बा, झूठ बुझाइ हम देत। गवाह में साइन केने छी, से गवाह मालूम है में ना? साइन केने छी, गवाह में नहीं साइन हम केने छी छियै। गवाह कि बुझलियै? हाँ कर्जा देलियै, हम कहाँ कहै छी नहि देलियै, बुझलियै? नहि देलियै तऽ हमर दिएबै ने बाप भाई पैसा। के मतलब कि हम दऽ दू कर्जा? तऽ अहाँ नहि देबै तऽ के देतै? गवाह ना, देतै तऽ हम भाइये साफे नहि दऽ सँ- सकै छी। भाइ से अहाँ दिएबै ने लऽ कऽ, हम नहि जानी भिन भिन आयल गेलियै, बाबू अहाँ के छी, भाय अहाँ के छी, आखिर रिश्तो कटि गेलै एहिमे से, से पहिले रिश्ता कहू ने। भाई भैयारी हेबे है, तऽ? लेकिन हमरा माने मतलब रहे पैसा अहाँ के लैके है, तऽ हाँ। हमरा बाबू लग जाओ, हमरा भाई लग जाओ, आ हमरा ओहिके बारे में नहीं टोकू, बुझलियै कि अहाँ नहीं? सुनू, अहाँ कहियौ गप, बुझलियै? हम अहाँ किया जाइ कहबै? छियै हमरा ने, टोके किया चाली ने नहि है। कहबै? हम किया कहबै? किया ने टोका चाली है? हम फालतू अहूँ के- फेर झगड़ा अहूँ के कर देबै ओका की? राखब। हम किया झगड़ा करायब अहाँके? से राखे कहू ने के पहिले। मामला में रहब, हम राखे के कर्जा मामला लेना है तऽ में। हम दिया देब, बुझलियै? तऽ लेकिन हमरा लग सुनू जाके ने। भाषण नहि करू। जाके जाके क्या ना भाषण करब? किया हमरा लग लाइन जेबै? के रहे, हमरा लग जा। 75 बेर अबियै दरवाजा पर, हमरा 75 बेर दिया अबियै। लऽ कऽ, दिया हमर लऽ बाबू कऽ, जाइ छल, बुझलियै? बैंक में लिंक फेल भऽ गेल रहै, तहन अहाँके एटीएम से पैसा निकाल कऽ देलहुँ। एखन अहाँ भाषण एटीएम से करै छियै दिया ने? चाहे क्रेडिट कार्ड से दिया, क्रेडिट से हमरा कार्ड कोन से मतलब? दियौ, भाषण करे है खाली, लै बेर में कोई नहि देना दे गेला भड़का वाला, आ भिन भऽ गेलखिन बाबू, एना भऽ गेलै, और की? हम भैया याद एना करबै? भऽ गेलै, आ भिन भऽ गेलै तऽ हम कहाँ से दियै? भिन भऽ गेलियै हम आँय? जहाँ से तू तहाँ से हम नहि जायब, जाउ अपन झगड़ा करू ककरो। अरे, अहूँ के अछि कि नहि खेत पथार लिख आ मड़ुआ रोटी रेहू माछ आ कचरी गमकै ओहि अङ्गना, आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ जरतै सबके आँख। कक्का, बाप रे बाप, ई रेहू मछली कतऽ लऽ जाइ छह हो? जिंदे लगे बंसी में मारल हन। है कनिकबो जे छै से तोरा लाज विचार नहि होइ छौ? आँय, लोक माछ लऽ कऽ जाइ छै तऽ नजर लगानाइ जरूरी छै। नजर नहि लगाबै छै। देखिए देखिए देखिए, देख देख देख। सुन ना, दूटा मछली की करबा? दुइए प्राणी छै, एहिमे से एकटा हमरा दऽ दे ने। रे, 300 रुपैए किलो खरीदलियै यऽ, बंसीमे नहि मारलियै। ओ बुझली ना? खरीदलह? हँ हाँ। हाँ, तऽ हम तोरा दऽ दै छियै 150 रुपैआ, एगो एहिमे से निकालि कऽ हमरा दऽ दे, एगो निकालि कऽ हमरा दऽ दे ने। हाथमे कोइ फूटल छौ? आँय, हाथमे कोइ फूटल छौ? है। पैरमे लखवा मारने हमरा छौ। किया कोर फूटल? हमरा किया लखवा है, मारतौ? तऽ जो ने बाजार। हमरा किया कोरी फूटल? आँय, हमरा किया लखवा मारत? मछली मांगि देलियै तऽ जेना बुझा कोरी फूटि जेतै, लखवा मारि देतै, कहै नहि हियै। रे, तऽ तोहर तऽ आदत छौ। तऽ फ्री मे नहि। मांगै छै, पाइप दै छै ए, ना। पाइ दै छै, बड़का पाइ वाला भेला हा। पाइ हैं? नहि दा ना, भोग नहि होता, देखिए कचबी भऽ जेता, पेट खराब भऽ जेता, भोग नहि होता तऽ देखिए हाँ। सड़ि जेता, बिलाइ खा जेता। कहलकै जे कौआ सर अपने बेंग मारै छै। कौआ सर अपने हैं? बेंग मरै है। सार सब दिन जे छै से देखिए एकरा काज। दुनू हाँ। दुनू प्राणी के अरे पता हमरा नहि। एकटा बात कह, तोरा पूरा खानदान के एतबे आदत छौ? कथी हैं? एतबे आदत है? अगलो बगल में तोरा घर के अगल बगल में बनै छौ, खाली सेंट हेबाक चाही जे माछ के गमक। हाँ, बाटी लए कऽ पहुँच जाइ छी मंगै लए। बाटी लऽ के हैं? नहि पहुँचै छियै फ्री में, तोरा से पाइ दऽ के लै छियै पाइ। पाइ दऽ- बुझला ने? बुझलियै, पाइ दऽ कऽ लै छै। हाँ, तऽ दऽ दे ने, एकटा दऽ दे। तऽ चलि जो बाजार। ठीक अब अपना कनिया ठीक है, तू लऽ जा, हैं? लेकिन तोरा भोग नहि होय देबा, भोग नहि होय देबा तऽ एक बात याद रखला, पछता नहि, पेट झर्री पकड़ लेता। जा, हेगते जा। हेगते प्राण जेता तोरा। कहलकै हैगते हैगते परान जाइ, हिनका माछ दऽ दियौ। आँय, कनिया हमरा कहलक तऽ गेलहुँ आ दूटा पीस देखलियै, बाप रे बा, ई माछ पर तऽ मारि भऽ गेल छलै, हमरा दिअ तऽ हमरा दिअ। 250 के माछ 300 मे देलक। हिनका दऽ दै छियनि, भोग नहि होइ छै। कतऽ जाइ छी भौजी? कलुआ भैया की ए की कहू, हमरा पता चलल कि घंटी काका मछली अनलखिन खरीद के, ओहो रेहू ओते गो गो, बुझलियै? माँ। हाँ, ओकरे खोजै छी कि काका भेटती ते कते दूगो पीस हमरो देता रहए, कए दिन भऽ गेलै खेला, बुझलियै? इम्हर कतऽ जाइ छी? अरे ढूंढि रहल छियै ओकरा अगना, हम नहि ने जाय वएह ने कहलियै, हुनकर काका घर तऽ भेटती ते उम्हरे ने। छी तऽ। हाँ, तऽ अन्ही के सुनै मे आयल हन कि माछ धऽ के हाँ। अन्ही कतौ बुझाइ गेलै हन, ओ तऽ ओकरे खोजै छै, मिल जेतै तऽ खा लेबै। खूब खाइ छी लेकिन बुढ़वा बुढ़िया की? ए कहाँ जे जे कहै से से खरीद के दै है। ओहि दिन हाँ। 6 गो परेबा की दुनिया ने दे रहा है। अब बताओ, आंगना के फटक में ताला लगे। आ देखियो, हमरा पता नहि छलै, तऽ ओहो दिन मांगि लितियै। हमहूँ गेल रही कटोरा लऽ के, छोटका छौड़ा लऽ के, लेकिन फटक में ताला लागल रहे। हाँ। भीतरे से जा दियौ, कोनो बात नहि छै, जाउ खोजियौ ग। खोजै छियै। ठीक। भेट गेलै तऽ मांगि लेबै। एकरा से पहिने हम चल जाइ छियै, दुइयोटा बुटी तऽ भेटतै। अब माछ जा जा गलती कहा गेलै। मरुआ रोटी आ रहू माछ आ कचरी गम कही ओहि अंगना, ओ ओहि अंगना भाई, ओहि अंगना, ओहि अंगना, ओहि अंगना, ओहि अंगना। खसुआ तऽ मलार गाबै छै, हमर कहना मानबे नहि करतै, मलार गीत गाबैत आबै छै। अपना शौख रखै छै तऽ हटिया पेठिया जाकऽ जे मन छै रङ्ग बिरङ्गके चीज खा लै छै। आ हमरा जे मन भेलै माछ लए तऽ तैरामे नहि होइ छै। भीख मंगा है सब दिना रहलै एकर। हगै हम नहि सुनब अहाँके सुन ना। बात। हमे नहि सुनै छी। मलाह सब बियाह करा दियौ गै, सुन ना गै। बियाह करे के रहते रहे तऽ हम अहाँके बज्जर नहीं खसै लए नहीं, हमरा छोड़ि दही आ मलहबे से बियाह कऽ ले, बुझली ना? सब दिन माछ में डूबे नहीं रहतो, बुझली ना? एक रति माछ के खातिर जे छै से आब हमरा करियोगा नहि जे माछ वाला से बियाह करगो। अच्छा खाना बोले के बनेली सुना। बज्जर खसते हम नहि बना सकै छी खाना, एक बेर कहलहुँ अपन अहाँ बना कऽ खाओ गो। सब पेट ये पेट माछ में हम- खेबे करबी। कारण कछली हम हिनका कऽ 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 दियर सुन कऽ ना, कऽ खाइ ले। गै, कनि गे मुँहो देखऽ दे ना। हम नहि देखऽ देब। आब हम ये अहाँके जे छै से नहि हम मुँह हम माछ गै माय, आब मन खुश भेल? हँ। आँय? कते नीक छी हमर घरवला। एहि माछ ला जे छै से मारि भऽ गेल, बुझलियै? अच्छा, हँ। हँ। गे माय, गे माय। एकदम जखन लेलियै ने जिन्दे माछ छलैया, सब कहै छलै हमरा दऽ दिअ, कै हमरा किलो दऽ यऽ? कै किलो है? हँ। 1.5 2 किलो छै। दाइ गे दाइ, हँ। तऽ तऽ हम राति से दिन तक जे छै से कचैर कऽ खेबै। एकरा बढ़िया जकाँ माछ बनायब, बुझलियै? आ कनि करू कऽ बनायब। हँ, थोड़े एकरा फ्राई कऽ कऽ थोड़े सुखल निकालि लेबै आ हँ। थोड़े में जल दऽ देबै, बढ़िआँ से करू कऽ ये कऽ। रास्ता में कते गोरे कहै छलै हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ दिअ। हँ, ओ जानै गाम के मंगला नहि अछि, हँ। तकरा संगे झंझटो कहै छलै एकटा पीस हमरा दए ने दऽ। ठीक छै। एकटा तऽ पीस नहि देलियै हम, कहलहुँ मारिते कि झगड़ा भेल ओकरा कहलहुँ आब संगे। अहाँ चैन रहू, हम झट सना मसाला पीस हँ। कऽ पट सना बना एकदम लै छी। लेकिन एकटा बात। कथी? एकटा अथी बना लिअ। कथी? हँ, जे महीना में कै दिन माछ माउस खायब, बुझलियै? देखियौ हमहूँ हमरा जे हमरा छै से कमाइत महीना कमाइत मे- जे छै ने एकदम से रग टूटि जाइया। महीना में मात्र हमरा ज्यादा नहि 5 दिन तरकारी आनि देब आ बस वही दालि तरकारी, आ ओहिके बाद बाकी दिन 25 दिन हमरा माछ अच्छा, बनाउ। मछली बनाउ, ताबे जे छै ने हमहूँ कनि घूम फिर कऽ अबै छी। ठीक छै, जा। बनाउ। माय गे माय, अगर एहना जे छै से नहि हम टंटा करिते रहए तऽ हमर घरवाला माछ नहि आनि कऽ देते रहए, ताहि दुआरे रुसलियै तऽ तुरंत आनि कऽ झट सना बना ले। गाछ कटै लए जन गेलै, एकरा की छै बेचारा उठाइयो कऽ जेतै। की भेल यौ? सुनू, एकटा बात कहै छी। की है? हमर गाछ काटै लए जन गेल छै, कहू जल्दी। अरे गाछ तऽ कटाइते होते जन गेल हेतै। सबटा उठा कऽ लऽ जेतै। कहली कि घंटी बुढ़वा दूटा मछली लऽ जाइ छलै, बुझलियै? अच्छा। आ से ओकरा से मंगलियै हन तऽ हँ। बुढ़वा हमरा नहि देलकै हन। की आँय? कहलक है जे नहि जिंदा देब? मछली छलै रहू, एते टाटा दूटा छलै रखने तऽ। हँ। जिंदा मछली तऽ देखै छियै गाँव घरमे तऽ अबै नहि है। नहि। बर्फ वाला मछली सब लऽ लऽ के आबै तऽ बर्फ वाला मछली हम खाइ नहि छी। हँ। आ से शौक से कहलियै कि सुनू एकटा दऽ दे, 150 रुपैआ हम तोरा दऽ देबऽ, 300 मे लेला हन तऽ। तऽ सुनू ने एगो चीज, मछली मांगलियै हन तऽ बुढ़बा तऽ लऽ जेतै अपना लए, तऽ ई नहि कहलियै जे सब्जी जे बनेबऽ ने तऽ ओहिमे से हमरा दिहऽ लऽ कऽ? ए तते जोर से डटलक दबालक कि अगना के जेतै। देखियौ, अगना के जेतै से बुझियौ हमरा लीलो भऽ गेल, मुँह के बात मुँह में जी से हर हर पानि चुए छल माछ ई के देख बुढ़वा के। जे है से जरल धोछ है, बुझलियै? उहे ने, आ बुढ़वा कहीं एको हमरा रत्ती हिक लागि दोसर जाय, के सुगारत आँय? नहि जानै छै, बुझलियै? देखबै माछो ने बुढ़वा के पचतै। पचतै से कि हम अहाँ कहि देलियै बुझलियै? भोग नहि होतै, हम कहि पेट देलियै हन। झड़तै बुढ़वा के। भोग बुढ़वा नहि होतै छेबे करे बुझियौ ओहने। तऽ हमरा हिक लागि गेल, कहीं हम मरि जायब, कहीं कुछो भऽ जाय। कैला मरि जायब? केहन बा माछ ला मरि जायब? जाउ अपने बाजार में खरीद लेब आ खा लेब। बाजार में एहन बुझलियै? मछली जिंदा नहि ने रहै तऽ आब की करबै, नहि देतै तऽ लेकिन ओकर बुढ़ चीज छलै बुढ़वा के से हम कहू भोग ने। नहि होय देबै, देखबै बुढ़वा भोग नहि होय के देबै। सुनू ने, बुढ़वा आइ जे लोक नीक लोक रहितै तऽ कहितै बुआ रौ, ई तोरा नहि देबौ लऽ कऽ, तऽ चल हमरा घरे हँ। बनतै ने, सब्जी तऽ एहिमे बनतै से तऽ दूटा खा लिहे। पीस, दूटा पीस तू लऽ लिहे आ अपने घरे खा लिहे। दूटा नहि, तऽ- एकोटा हमरा दऽ आँय? दितै, ओहिमे रस दऽ ओएह दितै, ने, बस खा ककर लेतियै। मोन कतऽ जाइ छै से केओ नहि जानै छै, से कहू पहिले। अच्छा, कोई आँय? बात नहीं है, अगर बुढ़वा भेटत तऽ ओकरा कहबै। कहबे बुझलियै? करबै कि जरल धोच बुढ़वा हँ। छै, एहि दुआरे कोई घर अंगना नहि जाइ छै, बुझलियै? कहलकै राहरि सबसँ बाहर से छियै ओ दुनू प्राणी। हाँ, ये बुझलियै? है दुनू तीन की मक्खी कहै छी? मक्खी चूस है कना आदमी। बुढ़वा बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै बुढ़वा, कहाँ से लोक के देतै कोनो चीज लऽ कऽ? तऽ जरल धोच बनै छै, तऽ की करबै से कहू? आदमी के जेहने मन तेहने फल होइ छै बौआ। चलू हटाउ। बुझलियै? भेटत बुढ़वा तऽ उहे कहबै, कनिये कहबै बात कहै बुढ़वा छै। के, केना नहि ठीक कहबै से है। कहू जे माछ बड़का भारी चीज भेलै या आइए घंटी का काका हो। बाप रे, 2-3 घंटा से तोरा हम खोज रहल छियै, एहि चक्कर लगेलियै हन कए बेर, एको बेर नहि मिलला, लेकिन देख हमरा? हाँ हो। कोन एहन काज रौ? काज कुछो नहि है, एगो बात छलै की मालूम है? कह न, कह न। सुनै मे एलै हन तू मछली लऽ के एलक हन, तऽ 2-3 पीस दिहऽ, कनि हमहूँ खा लेबै, बुझलक? देखा मुँह घकचि गेला हमरा बेरमे। केना कहै छै बुआ, मुर्गा अनलही, एगो टेंगरी दिहे, दै छलियै कि नहि? की भेल हँ? हेरो, हमरा एकटा चीज बता, एहिसँ नीक छौ जे बाटी लऽ ले आ बाजारमे चलि जो, होटल सब छै ने माछवला, तऽ ताहिठाम जे छै से बाटी लऽ कऽ रहबी तऽ लोक खेने पीने रहै ओ छै ने। मतलब हम तऽ भीख से देतौ। भीख मांगूंगा, वह भीख मतलब ई नहि, कहने तऽ भीख मांगै हम छी। हँ। एक दिन तोरा ओहिठामसँ मात्र एक दिन गेल छलियौ हँ, तऽ एकटा पीस हमरा देने छलै हैं? तऽ देलियै ने, एना तऽ नहि कहलियै बाटी लऽ के तकरा भीख मांगा। बादसँ, तकरा बादसँ हम तोरा एहिठाम झाँकियो पाड़ै लए जाइ छियौ। ओ तऽ जेबे नहि कर सकतौ। हँ, तऽ जहिया मुर्गा बनतै ने तहिया एकटा दऽ कऽ हम जे छै से ओ फाँक छोड़ा लेब। आँय? ओ मतलब मुर्गा के बदला मुर्गा दऽ, मछली नहि दऽ सकै छ नहि? आँय? बुझै बड़ा अनूठा छै? भऽ गेलै मछली। बुझै हौ। छी माछ केना दै छै? आ केना दै? केना दै छै? केना? 150 रुपैआ है। ए, 150 रुपैए वाला माछ हम खाइ छी। हँ, तऽ तोरा हे। 2000 वाला माछ हौ। 300 रुपैए किलो वाला माछ लेलियै, ओ, 300 तऽ रुपैए बड़ा किलो। अनूठा भऽ गेल, 300 रुपैआ तऽ आइ नहि। मांग चाहि कऽ खाय वाला तऽ छोड़ि दे ई सब, हे, बुझली ना? मांग चाही ने, कनि मन भऽ गेल तैं कहलियै, बुझल है? बड़ माछ वाला छ तऽ रख, माछ, भोगो नहि हँ। होता माछ। हम तऽ दुआ भोग करै छी नहि। कि माछ के ने बिलाइ खा ल, हँ। बुझलक? बिलाइ खा लेतै। हँ। हैं? खाइते रहि जइहा। काटि खुटि कऽ बना देलियै, बुझली ना? आर जेबै कहै जाइ छै। जेबै एहिठाम तऽ आ घटाघट घटाघट मारबै। घटाघट मारे, पेट खराब भऽ जेतौ, पेट बुझलक कि खराब भऽ नहि? जेतै। नहि देबा ने तऽ पेट सड़ि जेतौ, ओहिमे से मछली निकलतौ सीधे। तोरा हॉस्पिटल नहि भर्ती भऽ गेला हाँ, तऽ जे कहि आ दे। कहीं तोरे पेट खराब हो तोरे जेतौ। होता, हमरा साला की सब होता? जहाँ ने बुझैया माछ अबैया आ कि सबटा हमरा घर पर एहिना मंगला कहै छला, माछ नहि पचत, माछ नहि पचत, हिनका बाप के पैसा नहि छै। अछरिया बासमती चाउर के भात हाली हाली बनेबै, खैबै दुनू प्राणी। हाली हाली बनेबै, खैबै दुनू प्राणी। बढ़िया से बना लै छै, जाइ छै कल से पानि आनै लए। जा काकी, अखन बनबो नहि कलैया? नहि कनिया, ये बस अहाँके केना बिलाइ नहि सुघानी लागि गेलै जे केना पता चलल जे हमरा अंगना में मछली एलै? हम सब कहै छी तक बनबो नहि केलियै। ई सब चीज पता लागे जाइ छै। हमर छौड़ा, मझिला छौड़ा, हमर बेटा जे देख लेलकै ये बुझाइ काका के आनैत माछ, तऽ हमरा कहलकै, माय गे, हम सुतो रहबौ तऽ हमरा उठा दिहे तो, लेकिन तू माछ आ भात ले। हम रोटी पकैली खुदी के चार पाँच, ओहो तऽ सब धिया पुता खियलियै। हम तऽ जानै छलियै जे जखनी बड़का बट्टा लऽ कऽ अयलहुँ तखनी छुलाइ नहि, तऽ हम जानलियै जे बिलाइ नहि बेसी नहि। सुनू, हम बेसी नहि, 3-4 टा पीस माछ के, एते भात जे चाउर गमकौआ चाउर के बनाए तऽ भात दऽ देबै बस। अच्छा ठिठगर कनिया के बाबा लोकनिया, की सोचलियै हन ये? भोज छै जे बड़का बट्टा लऽ कऽ दौड़ल तऽ पारस आर ले आय मसुआक सोना के मछली आलो जे दुनू हाँ, तऽ प्राणी बनबै छी खाना तब ने मंगैली। ई देखियौ तऽ 1.5 किलो माछ छै का, 1.5 किलो हमरा अपने दुनू आ तीन प्राणी चार के पाँच टा नचैया। पीस दैये देबै तऽ कथी घट जात की? अहाँ के लुटी लगैया, आगि लगैया आ अपना भात जे दऽ छै देबै से। तऽ से के चारि पाँच कमाइ नहि बाजू। से के कहबै ने माछ आनि देला। से के कहबै ने माछ आनि दिअ के तऽ ठिठगर ही मौगी गेल दिदगर से माछ लेला। भाग की हम की भागू? हाँ, कहै छै अपने भागा भागा नहि करू। तऽ माछ नहि पचत, कहै छै पेट में कछबी भऽ जायत। तोरे पेटमे कटसिली भऽ जेतऽ। कहै छै दुनू अपने प्राणी उपास के ने, करा। पेट में कहै छै जे कछबी भऽ जायत, पेट झड़ी धऽ लेत, हाजा उठत चलि जायत ए टुनकी में। धछिया गे, तोरे भऽ जेतऽ तब ने एले हम दौड़ल माछ लेला। इतना मांग की लेलियै? बाप रे बाप, हमरा दुआरी पर ने तऽ बारह से मांग पर मारबू। आ तोरा अखनी हम बाहर से मारियो कहै तऽ छै, तोरा बड़का दुआरी माछ पर वाली, देबो माछ तऽ पर तोरा थूक नहि धऽ देबौ, थू। देख तऽ ढिठगर कनिया के बाबा लग छै अपने उपास पर आ से आला बाइस पर। धछिया मौगी सब केना नजर अथी केलक हन, बाप रे बाप। आबै छियै तऽ बनबऽ लगबै ने, ताहिमे आगि लऽ कऽ झरका लेबै तब बनेबै। रखै छी तऽ झटपट कऽ बना कऽ आ खा लेब दुनू परा, नहि तऽ के मौगी मनसा सबके नजर। जाइ छियै कल पर से पानि लऽ कऽ आबै। भी भऽ जेतै बुढ़वा के कछबी की भेलै पचतै कालू? नहि। ओ की पूछै छ भैया, हमरा पता चलल हन कि घंटी काका आनल के मछली, बुझलक? दूगो कहाँ दुनू आनलके हन। ई बात हम कहलियै कि काका एहिमे से दूगो पीस दिह, गाड़ी देलक, किया दियौ, पचतो नहि एना गाड़ी, ओना। हमरो देलक गाड़ी, हमहूँ मांगलियै ने तऽ हमरो देलक हन हन के देख हँ। कि तोरा रुपा नहि हो, तोरा ई नहि हो, तोरा उ नहि हो, दुनिया के हमरा कहलक। हमरा तऽ पित्त बुझी ओकरा पर तते गुस्सा चढ़लो जे हाँ। मत पूछ। अब देखो तोरो गाड़ी देलका। हमरो सुन न, हम कहलियै कि बुढ़वा के कहने छलियै जे भोग नहि होतो आ बुढ़वा के ए भोग गाड़ी होय हमहूँ नहि देले देबै। करे, पचतो नहि, सीधे निकलि जेतौ, बुझलक? सुन न, खेतै तब ने पचतै, पचतै बादमे नहि पचतै। हम तऽ कहै छियै दुनू आदमी प्लान बना आ चल मछली चोरा लै छै ओकरा घरमे से। ई आइडिया हम दिमागे नहि लगेलियै हो। आ दूटा पीस है ने, एकटा तू लऽ लिह, एकटा हम लऽ लेबै। ए आँय? ई कोइ कोई सुने नहीं है। सुनो ना के सुनते तो दुनू आदमी मिल के चोराब लेकिन ई वादा है कि एगो तू लेबा एगो हम लेबै हाँ एगो तू लऽ लिहे तखुनते हम दऽ देबो हमरा गुस्सो चढ़ल है ओकरा पर हमरा अपने पित्त चढ़ल है हाँ। ओकरा कहने छलै कि भोग नहि होय देबो सही में भोग नहि होय देबै तऽ अभिये चलबा चल ना हाँ? देखै छी पहिले झाँकि के जे कोई अंगना घर में तऽ है तऽ नहि की की चल, कोई नहि होतै घुसि जेबै दुनू आदमी चल आब चल दुनू कहलकै जे हमरे ला काका सुनो सुनो की बोलम कथी बड़ा गोर लागै छियनि कतऽ जाइ छथिन नहि नहि कतऽ जायब हँ जाइ छी कनि राम प्रसादके दलान पर कनि देर बैसब गपशप करब तकरा बाद फेर घर जायब तोँ कतऽ जाइ छह हम तऽ हिनके घरे जाइ छियै तऽ हमरा ई रस्तेमे मिल गेलखिन हमरा घरे हँ हिनके से काम छलै हमरा की? बुझलखिन की बाज बाज ने कत केहन काज छह काका हमर बौआ देखने छलनि जे ई माछ लऽ जाइ छलखिन बुझलखिन आब एते ओकरा हिकनी लागल छै की कहै छै जे कहियै बाबाके जे नहि हमरा मतलब अथी देत एक पीस देत तऽ पिच्छू नहि होइ छै पीछा दिसन सँ हाँ, हाँ। सेहो देत ना हमरा की कहियै मरब मरै छै कि जियै छै लोकके एतेक मोन लागल है जे ओ मूड़ा जे दऽ दैतथि तऽ हमरा खा लैतियै हम बुझलखिन कहियो नहि माछ खाइ पर हमरा मोन होइ छलै आइ हमरा अच्छा बड्ड कोनो मोन बात नहि लागल एकटा है। काज करी बुझलखिन कहू सुन ने बड़का बाटी लऽ लिह हाँ। हमरा एहिठाम अबिह हँ आ हम खाइत रहबै तऽ आगाँमे बाटी धऽ दिहक हँ हम जे खाइ छियै तऽ हमरा तऽ बूढ़ भेलहुँ ने हँ तऽ कनि खेलहुँ कनि फेकलहुँ कनि अहाँ तऽ ओसभ बाटीमे देने रहबह हँ तऽ ओहीसँ एते भऽ जेतह तऽ बुढ़बा हम जुठा लेबै कि निराठमे सँ देथिन लऽ कऽ पगला गेलखिन कि हँ निराठमे सँ दिहथिन हम बाटी लऽ कऽ एबन बुझलखिन मुड़ा हमरा दऽ दिहथि हँ हँ आओर अपने खा आ- लिहथिन। आओर आओर हम अपने खेबै हँ एकटा आँय? पीस हमरा बौआ लए दऽ दिहथि खाली बुझलखिन पुरैनके पात जनै छहक के हँ आँय? जानै छियै कहू ने हँ ओहिसँ मुँह पोछि लिअ नहि तऽ मखानके पात भेटत ताहिसँ मुँह पोछि बुढ़वा कऽ एहिमे आ काँट तब रहै अइहऽ। है मखाना पातामे काँट रहै छै ओहि पातमे तऽ ओहिमे पूरा हमरा गाछ एकटा छिला चीज जेतै, बताबऽ आँय? ई सब आदत कहिया छोड़बा तू जा आँय? एहिमे आदत के की भेलै काका हिनका से बूढ़ बुजुर्ग नहीं, नहीं, ई छलखिन सब- माछ आनलखिन आ मांगि लेलियनि तऽ की भऽ गेलै से मांगि पहिले ले कहू जे तऽ हे, आदत भऽ हमरे गेलै से मांगै छ हमरे से मांगै छ तऽ ककरा से हे, मांगै छियै? पूरा गाम में ई बात के चर्चा छ हाँ, ककरो पूरा एहिठाम गाममे अगर चर्चा मिठाई छै। आबै तब दही आबै तब रसगुल्ला मिठाइ हम आबै खेबो तब नहि करै हे, छियै, कतौ से गाममे सनेस खाइ आबै तब छियै, हे, कनि सनेस हमरो आबै देथिन तब। बच्चा मंगल के आ, बच्चा खाय के मंगल मन के रहै छै हन। अपना बच्चा धिया मंगल पुता के कतऽ मन कतऽ जाइ छै आ और बाल काहे गोपाल कि छेबे मन नहि कतऽ करै ने, जुलूम माछ कीन आ कऽ सुनथ खेता। ने हमरा नहि दिहैत हमरा बेटे लए एक पीस दऽ दिहथिन बुझलखिन आ मंगला सेहो कहै हमरे छलै हे, हन हमरे ला जन्मे नहि छहक बेटा के हे फेर हे, मुँह से भागि हमरे ला कऽ जन्मे से नहि कहै छहक छियनि बुढ़ारी में घिढारी करथिन बुढ़ारी हैं? ला घिढारी हमरे ला जन्मे देखै नहि नहि छह छहक। हैं? देखै नहि कथी हर देखै चारिे छियै? दिन पर माछ खाइ छियै माय के मांस खाइ छियै कहलखिन हे, तऽ हमरा मुर्गा ला खाइ जन्मे नहि छियै छै, मुर्गा हैं? खाइ छियै आ तोरा बहिन के आ तोरा खाइ अंगना छियै, मांगि मांगि के हमरा गुजर जन्मे चलै नहि छह छै। जुबान खींच लेबो अखन से कहि देलियौ ए तऽ मंगला कहै छलै एहन जे बुढ़वा कहलकै हन नहि देबै लऽ कऽ एहन ही हुराठिए देबै लाठी। जकरा हुराठि देबै अहूँ के हुराठि देबै बढ़िआँ जहाँ न देखत कोनो चीज हमरा दिया हमरा दिया सतवारना से झाटि कऽ विदा कऽ देबै पकटेबे आबै। लखवा वाला कहाँ करे तब टोटी बारै तन खाली कोई देखो नहीं बुझली बजै छ तऽ सुनै ने। बजबै नहि। देखो कोई हो तो नहीं ना घर में बाप रे तोर कते टी शर्ट गन्हाई हो रे नहाय नहीं छी फेर से नहीं कोई नहीं कोई चल हाय, छिपा छोड़ छिपा छोड़ छिपा छोड़ छिपा छोड़ चल दुनू गोटा ओनहिए बैठ ले हम लेबै ई बड़का वाला हमरा दऽ दिया छोटका तू लऽ लिह बड़का हम छोटका तू बड़का हम छोटका तू ली है आ चल तू ले हाँ चल निकल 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 कहै छै साल माछ नहि लेलहुँ आ कि सबटाके नजर लागल छै हँ काका हमरा दिह बाबा हमरा दिह हँ हिनका हिनके ला माछ अनलियै एक तऽ हमर दुलरी कनिया कते दिनसँ कहै छलै हे ई माछ नहि खाइ छलै तकरा हँ हाँ हैया पानि यै। लागल रही आय ओ नहि अछि की दन्ता नाम छै ये अरे गोरकी मौगी नहि अछि सबके अङ्गना अङ्गना बौआयल फिरैया धौ ओनाही आब मौगी आ मनसा सब कहै छै हमरो आयल रहै उ नहि यौ क्या? उ अथी रामपुर वाली हाँ। से आयल रहै हमरो जे मांगै लए कि हाँ, हाँ। कते गो बट्टा लऽ कऽ जे चुगली मौगी नहि अछि ओहो अहाँके आयल रहै ये कहै छलै हे जे हमर बच्चा देख लेलक या तऽ तू पीछ देब कहै छै कि मुँह से आ ने मुँह ने मुँह आ तिनकर ओतबे नहि, नहि ओनाही ओहो मौगी सुनऽ आयल गई, रहै। आ मूड़ा ओकरा लग दियौ मूड़ा मंगै छलै। गदा गदा एगो बात उएह आयल है रामपुर वाली, उ की कहै छलै जे हमरा चारिटा पीस आ एते जल देतै, एते टाके बट्टा लऽ के आयल रहै। हम आइ रोटी हमरा एकटा चीज कह, कह, भात आ माछ दिअ। हम अपना कनिया ला माछ मंगेलियै, आइ ओहिमे लड़ाइ झगड़ा कऽ कऽ हमरा हटिया पर भऽ गेल। छोड़ू, आब हमरा जल्दी जल्दी बनबऽ दिअ अहाँ। बनेलियै ना? नहि, पानि आनै लए गेल रहियै, आब झट जेना तुरंत काटै छियै आ ये तुरंत हमरा तऽ लोक सब तऽ झगड़े मसाला- करैत करैत भूख लागि गेलै। भऽ गेलै मसाला। जल्दी जल्दी बनाउ, जल्दी बनाउ। आँय? जारनि तारनि अथी कऽ दिअ। यौ, एहि चूल्हा पर बनेबै आब ना? तोर भाग, देखियौ ने की भेलै। की भेल? एतऽ मछली हम रखि कऽ गेलियै तऽ अहाँ तऽ एतै छलियै, एलियै रहए पहिले। मछली की भेलै? माछ? हाँ, एही थारी में माछ रख देलियै, हम गेलियै पानि आनै लए कल पर। है, हम किया नहि गेलहुँ माछ? हम तऽ माछ दऽ कम कहलहुँ ने, अहाँ बना तना कऽ राखू। नहीं, हम है, बुझि गेलहुँ, अहाँ मजाक करै छै, मजाक ए में अहाँ बाबा, रख लेलियै। ये मजाक नहि करै छी हम। आँय। हम मजाक नहि करै छी। अहाँ शपथ खा कऽ कहै छी, हम नहि माछ अथी केलहुँ हँ। यानी हम मजाक नहि करै छी। कतऽ रखने छलियै? एतै रखि देलियै मछली दुनू अहिना आ हम गेलियै आनै लए। आब हम कोन उपाय करबै यौ? के लऽ गेलै मछली? बाप रे की भऽ गेलै? बा। की बिलाइ खा गेलै? शौक में से घारी भऽ गेलै। हे भगवान, आब हम आ कोन एहिठाम राखि कऽ किया गेलियै? घरमे नहि राखल भेल? एतऽ रखल गेलै, एतै ने बनेबै। आ पानि आनै लए गेलियै, देखै नहि छियै? पानि आनै लए गेलियै, पानि देखै नहि छियै? पानि आनै लए गेलियै कल पर। तब खो ना, खो घंटा खो। माछ नहि आनि देने छलियौ तऽ एक सए घिने लए आँय रुसि रहल छलै हँ। अखन तऽ भूखले छी। खसलै धोछिया मौगी सब नजरिया देलकै, की भऽ गेलै माछ के से नहि जाइत की कोइ लऽ गेलै यौ? है, बिलाइ केना के लऽ जेतै ओते माछ? आइ 1.5 किलो माछ उठतै बिलाइसँ? लगा देला ने, हमरा पेट में आगि लगा देला ना। हमरा बुझाइ पड़ै वएह धोछिया मौगी जा रहै बट्टा लऽ कऽ, एतै कतौ नुकायल हेतै वएह मौगी साइड रखल। हम जाइ छियै, झोटा पकड़ि कऽ पट्टा निकालि देबै आइ। लिअ। बाप रे बा, बुड़ि गेलै हमर 300 रुपैआ। गई मौगिया, आइ जे माछ नहि भेटलौ, आइ माछ नहि भेटलौ तऽ देखियै आइ, आइ तोरे हम माछ जकाँ कुटी कुटी कटबो हे।